परंपरा ने कह अबै है आ बजे परंपरा एक बाजी कही ता सुनलै बिना परमे परा के बेटी के बियाह कऽ देलियै हुआ कतऽ जैते बाणवीर झा के कोन एहन लड़का खोजि कऽ अनतै ढुनमा ढुनमी आँय धन के मौगी के बेटी के बियाह कैली आ सुनऽ चाहै छै तऽ बनरवा छै एकरे सन के गीत पिया मोरे बानर ये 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 गीत गावे हमा बनरी गे हमा बनरी गे पिया मोरे बानर हमा बनरी गे काठ पर सकुदालै कोठा पर सकुदालै कनिया देखी गे देखी देखी गोबर टेढ़ा भेलै टोंगरी गे, पिया मोर बानर हम धरनी गे गाछ पर सकुतालै कोठा पर सगिरालै टेढ़ा भेलै टोंगरी रे पिया मोर बानर। के रे तू हमरा बेइज्जती कर ये भऽ गेल मन शांत, मन शांत भऽ गेल। थाकि गेलियै। थाकि गेलै तू? हाँ तऽ हमरा तऽ भैंस बनेने छै, जखनी आब छै पटाक पटाक छौकी दही तो चरवाह छै मरकी वाला करेजे पर लात धऽ कऽ हम कुचि देबा। हाँ अच्छा ठीक है, ई बात सब छोड़। कैला बाप बाप डिरियाइ छै, कहबे तब ने बुझबै। अच्छा मुदा भैया। हाँ मुदा तोहर बाबा लड़ तू जकरा सारा पर चढ़ल छलै। वकील रहते तऽ लड़ लेते। के? हमर बाबा। हाँ, वकील से कोनो कम छल हुआ रे? जेना ई अपना बिख पोटरी छै तऽ बढ़िया जहर के जहर मोहरा तऽ बाबा छल हुआ। खानदाने में एकरा सब गई। एकर बाबा के नाम हजारी है, हजारी नाम है हजारी। या खुदरा चिल्लर सबके छोड़ गेल है, बुझलै छलैया बाबा। हाँ कुट्टी ने महाराजी छलैया आ लोक के देखते तऽ कहते भोरे भोरे बालू हम पराती गबै छी। पराती नहि तऽ मसरुए सर के भी पोटरी छलैया। जखने मौगी आर के देखते तऽ गीत उठैते पराती कमंडल लऽ कऽ काठा के साया लोहा के सारी, काठा के साया लोहा के सारी। आहे जखने हमरा पर नजर पड़ते तऽ पटमुरी घुमा के आ पानी के चोली सिलाई बलम जी, पानी के चोली सिलाई, आ पानी के चोली सिलाई बलम जी, पानी के चोली सिलाई। ओहने के है ना पानी के चोली बाबा सियाबै छलैया आ केरा पात के धोती अपने पेढ़ी। भगला या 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 कथी? बढनी के बेटी के बियाह धूमधाम से केलही। तऽ करबे कैली। हिर्रो जमाई ताकि के। हाँ तऽ कैली ना। तऽ तोर वे हिर्रो जमाई हमरा मोबाइल में फोन केने छलो। कहि दैया के मेहमान या। हाँ ये मेहमान। तऽ ओना कहला घर आ बैठ गेल। कथी कहले छला? कहलकै बाबूजी। अरे स्थिर से बाज ना, मसरुआ धोती ने चुरका जतौ। खींच दी है ने। हाँ कते खींचबै ग, चार चार गो धोती ने चुरका चुरका रखने है। स्थिर से बाजू ना, बीपी हाई भ जायत। कहलकै बाबूजी। हाँ, गोर लगला का? हाँ गोर लगला का। तऽ आशीर्वाद ने आशीर्वाद देलियै। तऽ भइए गेलै तऽ कहला बाप बाप डिरियाइ छै। पहिले पूरा बात सुन ना। हाँ, कथी? कहलकै बाबूजी। भगवान के रुदल के जनमल घर ने भो गेल। गे रुदला पुतहु गे, पहिले बात सुन ना। स्थिर से बाजू ना, हम बुझल है ढीला है भ गेल, पट दबर फुचुक्का मारते धोती खराब भ जतै। स्थिर से बाजू ना। कहलकै बाबूजी। हाँ। हम ने अहाँ के घरे आबि रहल छी। कहि दैया मेहमान अबै। हाँ मेहमान अबै है। आइया बेटियो अबैया। हाँ बेटियो अबैया। गे कते बिख से भरल है गे। गे मरकी वाला कनि का काल पहिले कहितो दीदी हे यते भंटा छलिया रखने घर में। हाँ सड़ि गेलै कि ना तऽ कतरि कतरि बकरी के दऽ देलियै। यदि बजतै तऽ चारिो गो तरुआ तऽ निकालि लितियै ने गे। केहन है मरकी वाला? हाय के मेजबान के लागी तरुआ तर जाइ छै आ साई के लागी कथी नहीं जुड़े। हाँ शांत रह। साई के लागे कथी तरू दीदी गई ग साइज देखबे करै छी, पिठार ने बुरका देबै, कराही ने ओंघरा देबै। तऽ जमे गोरा कहबी करैला बड़ पोरगर तोरा घर के हो, करैला भरुआ है बनल। बात करैया मेहमान खाइ है तरुआ, ये भरुआ नहि खेतै तरुआ। इएह बात छलैया ने, बेटी जमाइ अबै है एतबे बात ना। ना यारो बा गए बाज बाज कल के बाबूजी भगवान करे हगा जाय अगले पर थुरबै बढ़िया से। बाजू ने बाबूजी कहलकै। हाँ कल के यहाँ के घर है। हाँ हाँ घर जमैया बन के रहा। क्या मेहमान? हाँ मेजमान। गई दीदी, गई दीदी गे घर वाला से सुख तऽ कहियो नहि भेल। हाँ। हमर बेटी के देखो, ओहि ला ना लोक बेटी ला मरैया गए। हमर बेटी सोचने होते जे हमरा माय के कखने बेटा नहीं है। हाँ तऽ जाइ छियै जमाइ के लऽ कऽ आ घर जमैया रहबै तऽ बुढ़ारी के सहारा होते। देखी हमर एकलौती बेटी ये, आय अहाँ शांत रहू। हाँ। घर जमैया बनि कऽ रहतै ने तऽ ई अपना सबके बुढ़ारी के सहारा होत। कान खोल के सुन ले मौगी, कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो ना, कहले जिंदा छै तू घर नहि। कही के मारही पर हरदम लागल है। आया तऽ कथी करबै, घर जमैया नहि रखबै? बड़ दिमाग चले हो ना। हाँ। तो तू अपन दिमाग चलबिए। कहूँ जे मेजबान जे घर जमैया बन के रहलो हाँ। तो तोरा दाँती लगा लगा के मारबो। पहिले दाँत अपन ठीक कर। हम एगो मेहमान के लागी नहि दाँती लगा कऽ मरऽ जाइ छी। अबिते दारी मेहमान के पठा देब, हमरा कोनो मतलब नहि है। आ कहूँ जे गाल मुँह जे फुला के गेलो हाँ। तब तोरा नीचा से ऊपर पाती पाती ते तारा लगबो। गए गए कोन माटि के गढ़ल ई मूर्ति हमरा कपार ने सटि गेल। जय माटि के तू छी उहे माटि के हम आया हम कथी करबै यार, मेहमान के रखबै तऽ दाँती लगा देते, हाँ। भगा देबै तऽ गाल फुलबे करतै, हाँ। तोरा मर्डर कऽ देते। तऽ वैसा नहीं मानला, पहिले हमरे काटि दे तब तो जे मन होतो से करिहे। कथी करबै? तोरा जे मन होतो से करिहे, अपन आइडिया अपने चलबिहे। हम चलली। तू कतऽ जाइ छै? जाइ छियै कहूँ पटबै ले। जो भगवान करे दमकल तर ने पिचाइए कऽ मरि जाय। कथी कहली? कैला सुनै छी, जाउ ने कहलियै जाउ गहूम पटा के आउ। जा गए के कोनो डेनियाही के भुस्सा पा नहीं हो देखल के धरा दही ना। केकरा? मेहमान के। मेजबान के। हाँ, सही बात। खेत ने जाइए, निर्दोष आदमी के गहुमन डसि लैए, आ गहुमन के ओते पूजै छियै, जाकऽ डसि लेतै ढोरिये ने तऽ मरि जेतै। केकरा डसतै? मोटका के? मेहमान के जाउ ना, मौगी के बात सुनैया गई नहीं मरै है, नहीं मरऽ के बात छोड़ै है गे। कथी कहै छै कहना, मेहमान अतै रखबै तैयो मारतै, नहि रखबै तैयो मारतै। आ देखबे केलै हँ शुरुओसँ थुरैया, एकरा मारि के आब डर नहि। देह हाथ फूलि गेल है, मोटायल नहि छी, थुरिते थुरिते देह फुला देने है। आब हमरा कथी के डर? जाइ छी अपना घर के हमरा भंटा खा लेला ने बकरी, जाइ छी दियादनी घर से चारि टोला में मांगबै, जे है तरकारी होतै 56 व्यंजन बना कऽ मेहमान के देबै। मिथिला के संस्कार छोड़ब गाय। आँय मर्दवा के बड़ बिख लड़तै तऽ हमरा थुरतै, तऽ मारि गारि सहब आ रौतैन भऽ कऽ रहब। हमहूँ छियै तेहने। हाँ दे दे या बड़की दे दे, या घर में कोनो तरकारी हबे। हमर सास जिंदाबाद, हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। जब हमर ससुरार ही जिंदाबाद तो हमार टेंशन कौन बात के? कौन बात के? हरदम हमरा हमरा घर में ताना मारिया कि अठीबा निकम्मा है, जहिया से बियाह शादी कर दिलिया तो कमाई नहीं चाहिए। आय हो कैले कमाऊ जा? आय हमर सास ससुर के एते धन संपत्ति पड़ल है, केकरा लागी? हमरे लागी नहीं। आय हमर हमर सास के बात छोड़ा, एक दिन के लागी हम खाली ससुराल चल जियो, एक दिन के लागी। आहा बुझाइत रे बुढ़िया जमाई के कत धरू कत उसारू, यो 9 तरुआ 10 भगरा फटाफट बना दे। आ एकटा हमर मताई रे, एकटा हमर मताई रे बुढ़िया से दिन भर टार टार करते रहिए, हमरा साफे नहीं देखा चाहिए। कोई बात नहीं, हम कह दिलिए तू नहीं देखा चाहबे तो तू अपन घर संभाल, हम चलियो ससुराल आ वही घर जमैया बन के रहब। आय हो ससुराल में जब है तो ये थोड़बे न काम करे पड़तै। आय ससुराल में के कमाई है, आराम से बैठल बैठल खबै आ फरमाइश पर फरमाइश करबै, आबै रह वाला बाते न है। देखो अपना कन्या के कह देली 4 घंटा पहले तैयार भ जाओ, अहाँ के नहिरा जाइ छी, अभी तक नहीं अले। हे भगवान, रस भरिए, हे रस भरिए। हाँ ये मार भाई कत छी अहाँ, कहाँ नजर अबै छी? ये पाछा ताकबै कि नहीं? आय हाय हे आइए, अहाँ तो सोचे चमकै छियै। आय हो, तू ही सब किनका कह जेकर एते सुंदर घर वाली रहतै तेकरा छोड़ के काम करे जाए के मन होती बाहर, केकरा मन होतै? आय हमरा तो मन नहीं होइया। आ तही दुआरे हमरा घर के आदमी हम बात कहिया है, हम अहाँ से कते प्रेम करै छी, हाँ बहुते प्रेम करै छी ना रे सजिया अनगुतिया दुपहरिया करै छी ना। हाँ, लेकिन हमर my जहाँ के बात रहे कहत ना तो हमरा बड़ बुरा रहे लगे। ये हाँ अहाँ के my जे हमरा बात कही नहीं, हाँ तो हमरा नहीं दिख लगी है। साचो साचो तब, लेकिन अहाँ के भौजी जे हमरा कुछ कह दही नहीं तो सीधा पित लहल जाय। वही गाय मुंह वाली के बात करा कर छी। आय उ फूलो देवी अपना दू आदमी के प्रेम देके ना ओकरा जरनी पड़ी है। ये हाँ हमरा तो आपस शंखा लगी है। केहन शंखा? करीबा कुमार में चक्कर उकर नहीं छला। केहन बात करी छे? नहीं नहीं कोनो बात नहीं, ओहन देख हमरा प्रेम पर शक नहीं कर। सुन ना देख तोरा सब आदमी बात कहियो ना, हाँ तो हमरा बर्दाश्त नहीं हो, तै दुआरे कहलो कथी चल तोरा नहिरा रे, वही दुनू प्राणी रहब आ वही खुलम खुला प्यार करब, नहीं केओ रोका वाला नहीं केओ टोका वाला। हाँ प्यार कैला नहीं करब, हाथ में त घुनाठी पकड़ लेना शायद कमा के खाइब। देख हमर बाप मतार कहिए कि अठीबा निकम्मा है, हमरा तकलीफ नहीं लगी। गाँव के आदमी कहिए कि अठीबा निकम्मा है तैयो नहीं तकलीफ लगी, लेकिन गेरनिया तू जे कहे छे ना ना तो करिए जमे बाल लगी सोचे नहीं हम पीत सके दले मां के कुछो कहै छी से त नहीं कहै छी, पीत में कहलिए ना। हां अब की करू नहीं कमाई छी तेने फुसला के राख नहीं कहलिए बड़ सुंदर छी। हां चल चल ए ओना कत भागल जाइ छी, अहाँ हमर कनिया छी, हमर घर वाली, बुझलियै? अहाँ कहू प्लेन से जाए कि ट्रेन से जाए कि कार से जाए, अहाँ कहू खाली। रे करही बा पूरा खानदान त छै भिखारी, आ प्लेन से ट्रेन से जाय छै। बस एतबे प्यार चलू। अभी तक कहलिए कथी हम आगे कुछो नहीं कहब तो हमरा ताना मार छै ना। देखिए एक दिन ना मिर्चाई गाछ में हम फांस लटक के मर जबो। त हम कैला कहै छी कहलहु ना चल दुनू कोई गोरे गोरे त प्लेन से ट्रेन से जाय। एना करू ना सबसे निमन साइकिल से चल। फेर कुछो कह दे त फेर कभी कोनो गाछ में मर जाय छी। नहीं साइकिल आनलिए मांग के ककरा से? फटलहवा काका से। ए यही साइकिल देखियो, ये देख लेली, बैस रहू यार, बैस जाओ के माई। बाबू निकम आदमी के बड़ मैनेज करके चल पड़ी। कथी? नहीं कहलिए देखू ना अहाँ के साइकिल पर कते मजा लागत, बाते छोड़ू। हां से त यहाँ जरे निक लगती। चलो हां चल रसभरी। हां ये आ जइबै हम सिनेमा देख आ सैया संगे हम गे रस भरे। हां ठीक आ जइबै हम सिनेमा देख सैया संगे हम गे, जइबै हम सिनेमा देख सैया संगे हम गे, सैया के झोल प्यार के उल्टे पुल्टे मन गे, सैया के झोल प्यार के उल्टे पुल्टे मन गे। केना गिर पड़ली ये? चोट लागि गेल। ये बुझाइ टांग टूटि गेलै। बाबू कई टांग टूटि गेलै। ओ दादा रे दादा, हमरा संग में तो साइकिल के पंचर सटावल 5 रुपया ना है, टांग के प्लास्टर के ना कराबौगे। नसीबे खराब है जे भेले ना ई साइकिल के वजह से साइकिल के कोई माय के कहां कुछ भेलवा देखियो कते निक चलै छी देखियो ना देखियो ना कुछो नहीं कुछो नहीं भेल। गे छगल भगल वाली अभी देखल गया हमर टांग टूट गेल पैछो हमर तऽ जी छल सन्नाक तार उड़ि गेल आब एकर टांग प्लास्टर केना करबै। बुझि गेलियै एके मतलब अहाँके साइकिल पर मन लग गया ना। हां हां एना कर हे पछाड़ी नहीं अब अगाड़ी बैठो। हाँ अगाड़ी बैठब ना तो नहीं गिरब। अरे अहू से अगाड़ी रहती हैंडल पछाड़ी हम अपने रहब सीट पर अहाँ डंडा पर रहब ना। आइए हाँ अब ब्रेक जे मारबै त मुंह ने फट जेतै। भगवान ई बुद्धू के समझाबे एनिया हे बुद्धू घर वाला जे टकराही ना तो मुंह नहीं फूटी है त कथी होई प्रेम बड़ी है गे my गे बुझलिए। हाँ बैठ जाओ गाड़ी बैसू। हाँ हाँ निक सकिन हाँ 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 बैठ जा। अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे ए रस भरी हां ठीक आ सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे बात बुझलिए। हां पूरा बात। हाँ चलो चलो अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे।